सबसँ पहिल गप ई छै, कोनो व्यक्ति केओ छथिन तऽ आइ तक कोनो मदमे आइ तक एक रुपैआ हमसभ भ्रष्टाचारमे शामिल नहि हेबै, नहि छी आओर नहि रहब, ई तऽ हम प्रतिज्ञा करै छी। आ जँ रहब तऽ जनता मालिक लोकनिसँ हमरा ई अपील अछि, जँ एहि भ्रष्टाचारमे हम शामिल होइ तऽ हमरा अहाँ अपना दरवाजापर नहि जाय देब। मत तऽ दूरके गप भेलै, हमरा अहाँ अपना दरवाजापर नहि जाय देब। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी मिथिला मिररमे। एखन हमरा सब पंचायत चुनाव जे बिहार विधानसभा पंचायत के जे इलेक्शन चलि रहल छै तकरासँ सम्बन्धित एकटा कार्यक्रम, जकरा अपने सब अथाह स्नेह प्रेम दऽ रहल छी, कहियो मुखिया जी लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ छी। लगातार जे छै से अलग अलग पंचायत, अलग अलग प्रखंडके जे ग्राउंड रिपोर्ट छै तकरा देखा रहल छी। जे जनप्रतिनिधि सब छथि तिनका सभक जे कार्य 5 सालक जे कार्यकाल छनि या ओहिसँ बेसीके, तकर लेखा जोखा लऽ कऽ सेहो अपने लोकनिक सोझाँ छी। चुनाव प्रचार प्रायः अन्तिम चरणमे छै। किछु घण्टाके बाद जे छै से जतेक ई घोल फचक्का छै ओ थमि जेतै। किछु घण्टाके जनसम्पर्क आओर ओहिके बाद जे छै से 20 तारीखके मतदान आओर ओहिके बाद फेर नवका जनप्रतिनिधिके भाग्यक फैसला हेतनि। किछु पुरान सेहो, किछु नया सेहो, अहिना जे छै से हर पंचवर्षीयमे ई होइत रहैवला, सतत होइत रहैवला जे छै से ई प्रक्रिया छै। एखन हमरा सब राजनगर प्रखंडके पिलखवारमे छी। पिलखवार पंचायत छै आओर ई जे सीट से लक्ष्मी बाबूके अर्थात लक्ष्मी मुखियाके परम्परागत सीट मानल जाइत छनि। बहुत दिन तक जे छै से, बहुत दिन की कही, लगातार इएह परिवार जे छै से एहिठामसँ प्रतिनिधित्व दैत एलखिन हेँ। स्वरूप बदलैत गेलै, चेहरा बदलैत गेलै, लेकिन जे परिवार छै ओ एहिठुनका जे जनता छथि तिनकर जे स्नेह छै से परिवारके लगातार भेटैत रहलैए। गीता देवी जे छै से एहिठामसँ 5 साल मुखिया रहली है आओर सङ्गे गुणानन्द जी सेहो छथि, हुनकर पुत्र छथिन। तऽ ई माय बेटाके जे जोड़ी ओ लगातारमे जे छै से एहिठाम चुनाव जीतैत रहलथि हँ। तऽ ताहि दुआरे दुनू गोटाके सङ्गे बैसेलियनि हेँ। पहिले कहि देलहुँ हेँ जे जनप्रतिनिधि मतलब जनप्रतिनिधि, हुनकर कोनो प्रतिनिधि नहि, लेकिन लगातारमे ई दुनू माय बेटा एहिठाम छथि, ताहि दुआरे एहि जोड़ीके जे छै से हम सङ्गे लऽ कऽ बैसल छियनि। आओर बातचीत जे छै से पहिले किछु जे मुखिया छथि तिनकासँ आओर ताहिके बाद जे पूर्व मुखिया छथि तिनका, दुनू गोटासँ। बहुत बहुत स्वागत अइ अहाँके मिथिला मिरर। बहुत धन्यवाद। अपने 5 साल मुखिया रहलहुँ हेँ, 5 सालके जे अहाँके कार्यकाल रहलै ओकरा विषयमे जे छै से की कहऽ चाहबै? 5 बरस हम मुखिया रहलहुँ हन, जनता भाइजी सबके सेवा करै छियनि, हुनकर आशीर्वाद। फेर हम खड़ामे मुखियामे ठाढ़ छियै, हुनकर आशीर्वाद। आओर किछो घूस घास आओर किछु नहि मुखियाके चाही, नहि लेलथि हथि। आओर तकर सेवा जनता भाइ सबके सेवा कलियनि हन। फेर आशीर्वाद माँगि रहल छियनि, फेर मुखिया जे भऽ जायब, जनता भाइजी सबके हम फेर सेवा करबनि। दरअसल अपनेके लगातार कहै छी जे चूँकि सीट अचानक जे छै से पुरुषसँ महिला भऽ जाइ छै, सीट शिफ्ट करैत छै, तऽ ओहिके बाद जे छै से चुनाव लड़ेनाइ मजबूरी छै। चूँकि पुरुषसँ जखन महिला होइत छै तऽ तैँ बहुत जगह अपने देखैत हेबै या हम डमी कैंडिडेट कहै छियै, काज जे छै से सभटा गुणानन्दे जी करैत छथिन, पूर्व मुखिया सेहो छथि। बहुत बहुत स्वागत अहाँके। जी, बहुत बहुत धन्यवाद। प्रणाम प्रणाम, नमस्कार। लगातार परम्परागत जे छै से सीट छै आओर ओहि सीटमे जे छै से पंचायतके जे गुण छै, जे पंचायत केना चलायल जाय, लोक सङ्गे केना समय समन्वय बनायल जाय, अपने अपना पिताजीसँ सिखलहुँ हँ। ओहिके बाद लगातार प्रतिनिधित्व करबाक सेहो अवसर भेटल हँ। एक बेर जे छै से पिताजी अहाँके मुखिया आओर जिला पार्षद दुनू सीटसँ लड़ला, दुनू जीतला, तऽ एकटा सीट हुनका छोड़ऽ पड़लनि तऽ ओ दोसर गोटा फेर ओहिठामसँ भेला। तकरा बाद हमरा लगैए जे 77 78सँ ई सीट जे छै से कमोबेश, या ओहिसँ पहिलेहो अहीँके परिवार या अहीँके पितियौत दादा जे छै से ओ छलाह, तऽ आजादीके बादसँ कही जे सीट अहीं सबके परिवारके इर्द गिर्द घुमैत छै। तऽ ई जे छै से एक पंचवर्षीयके नहि, कए पंचवर्षीयके लेखा जोखा जे छै से अहाँसँ हैत। तऽ पछिला 5 सालके जे अपन कार्यकाल या ओहिसँ पछिला 5 सालके जे अहाँके कार्यकाल, तऽ 10 सालके जे अगर लेखा जोखा माँगी तऽ केहन रहलैए ई समय अहाँके? सबसँ पहिले तऽ हम पिलखवार पंचायतके मतदाता जनता लोकनिके हम प्रणाम करै छियनि, नमस्कार करै छियनि, आदाब करै छियनि आ गोर लगै छियनि जे ओ हमरा परिवारके, हमर माताजी, पिताजी आ फेर हमरा स्वयं आशीर्वाद देलनि, विश्वास हमरापर जतेलनि। बहुत बड़ हुनका तहे दिलसँ आभार करै छियनि। आ पुनः हम हमर माताजी चुनिकऽ आबथि जे हुनकर हम सेवा करै छियनि, करै छियनि हरदम दिन राति, कोनो तरहसँ कोनो जाति वाति, कोनो भेदभाव नहि, कोनो रङ्ग भेद नहि, आओर लोकके बीचमे कोनो गरीब अमीर नहि। जे केओ फोन करै छथि एकटा तऽ राति होइ दिन तन मन धनसँ सेवा करैके प्रयास करै छियनि, हुनका सन्तुष्ट करैके प्रयास करै छियनि। आओर मुखिया मतलब ई नहि छै कि सरकारी कोनो काज भेलै एलै ओतबे टासँ अहाँ निर्भर छी। मुखिया मतलब अहाँ प्रमुख आदमी भेलहुँ। अहाँके लोक मुखिया बनेलनि ई सोचिकऽ बनेलनि कि अहाँके कोनो दुःख हेतनि मुखिया स्तरपर अहाँ हुनकर मदति करबनि, सेवा करबनि। आओर ई नहि कि बी डी ओ साहेब अथिन, एस डी ओ साहेब अथिन, कलेक्टर साहेब अथिन, से नहि। तैँ आओर जे ओहिमे हम लगातार रहै छी तऽ ओ हमरा सेवा करैके मौका भेटैए आओर आशीर्वाद भेटैए। अब किछु काज दिस आबै छी। पछिला 5 सालके जे समय रहलैए, एहि 5 सालमे प्रधानमंत्री आवासपर कतेक काज भेलै? कारण एहि दुआरे जे ई एकटा एहन विषय छै जाहिमे सीधे सीधे ई आरोप लगै छै जे मुखिया जी 30 हजरिया लै छथिन, शौचालयमे 2 हजरिया लगै छै। तऽ चूँकि अहाँसँ परिचय पुरान परिचय अइ, अहाँ अपने जे छै से यू पी एस सी के तैयारी करैत रहलहुँ हेँ, यू पी एस सी के जे छै से एस्पिरेंट रहलहुँ हेँ, तऽ जे कमसँ कम सिविल सेवामे जाइवला लोकसभ छै, ईमानदार छविके जरूर रहै छै आ ओकरा अन्दर खास कऽ जे हमरा अहाँ सन युवा जे रहै छै ओ एतेक जल्दी भ्रष्ट नहि भऽ जेतै, ई मानल जाइ छै कमो बेश। तऽ ओहिमे गुणानन्द जी कोन हिसाबसँ जे छै से एहि चीजके प्रदर्शित करता या रखता या बुझेता जे अहाँ ओहिठाम घूस पेंच नहि चललैए? सबसँ पहिल कार्यकाल हमर 2011सँ 16 रहल आओर हम जाहिमे स्वयं अपना मुखिया रही। फेर 16सँ 21 हमर माताजी महिला सीट भेलखिन तऽ मुखिया भेलखिन। आओर प्रधानमंत्री आवास आओर इन्दिरा आवास, शुरूमे इन्दिरा आवास छलै, तऽ जे प्रधानमंत्री आवास काफी फेमस छै गाम घरमे, चूँकि लोकके 1.25 लाख 1.5 लाख रुपैआ भेटै छनि एहि मदमे। आओर ठीके कहलियनि कि अहाँके जे 10 हजार 20 हजार 30 हजार रुपैआ लैवला लोकसब रहै छथिन, ओ मौका तकै छथिन कोना हम एहि पदपर आबी आओर हम ओकर दोहन करी लोकसँ। तऽ हमरा एकटा ई एहि चीजमे आओर अपन प्रशंसा हम स्वयं की करू, लोक छथिन जिनका आवास भेटलनि हँ, लगभग 350 400 लोकके पब्लिकके आवास भेटलनि हँ। आओर सबसँ अति पिछड़ा पिछड़ा जेना 11 वार्डमे मलहटोली भेलै, 5 वार्ड महादलित टोला भेलै, 11 वार्डमे फेर महादलित टोला छै। तऽ अहाँ हम 1 टका किनकोसँ नहि लेलियनि आओर अहाँ अपने ग्राउंड स्तरपर जाकऽ जानकारी लिअ। एतबे नहि, किछु एहन परिवार छै जिनका प्रधानमंत्री आवासमे प्रतीक्षा सूची एकटा क्रम होइ छै जाहिमे नाम नहि आयल छनि, तऽ हुनका अपनो अपन स्वयंके राशिसँ मदति केलियनि। जेना मलहटोली 11 वार्डमे गुरुकुल मुखिया छथिन, ओ परिवार बहुत विकल छै। देखलियनि टटकी फटकी वर्षा महीनामे पन्नीमे पानि चुबैत छलनि हँ, तऽ लोक कहलनि कि हिनका आवासके दिक्कत छनि, तऽ अपना राशिसँ हुनका हम एस्बेस्टस आओर ई खुट्टा ई सब व्यवस्था कराकऽ हुनका घर कमसँ कम रहै लायक एकटा व्यवस्था केलियनि, जे स्वयं प्रमाण छै। एहन बहुत परिवार छै हमरा सब गाममे। तऽ हम ई नहि कहै छियै सब परिवारके अपना तरफसँ दै छियै, लेकिन कोशिश करै छियै कि जहाँ तक सहयोग भऽ सकै, जे बिल्कुल निदान छै ओकरा पाइवलाके नहि, दबङ्गके नहि आ कोनो जोर जबरदस्ती नहि। आओर ई हमर वर्तमानमे कार्यकाल अछि। ई भेल स्वयंके सरकारी राशि तऽ अबै छै, गाइडलाइन अबै छै, जल नल नली गली, ओतऽ सरकारी राशिके अनुसार काज होइ छै, से काज भऽ रहल छै। ताहिमे वार्ड सदस्यके सेहो भागिता छनि, दुनू आदमीके तालमेल भऽ कऽ काज भऽ रहल छै। आओर इन्दिरा आवास भेल, शौचालय भेल, तऽ हम पिलखवार पञ्चायतमे कहऽ चाहब 1 वार्ड अति पिछड़ा महादलित, 5 वार्ड मुस्लिम बाहुल छै, महादलित परिवार छै, 11 वार्ड महादलित आओर मलाह जातिके लोक छथिन। अपना राशिसँ कमसँ कम एहि परिवारमे 450 500 आओर अन्य जगह सेहो छै, 10 वार्ड छै, 6 वार्ड छै, 3 वार्ड छै, लेकिन ई सब 3-4 टा वार्डमे जाहिमे पिछड़ा छथिन, जिनका हुनका स्वयं लागल कि हुनका अपनेसँ नहि बनवा सकै छथिन, तऽ अपना राशिसँ हुनका शौचालय बनबेने 350 400 500 से ब्लॉकसँ ग्राउंडसँ रिपोर्ट सेहो लऽ सकै छी। आओर ई स्वच्छताके दिशामे प्रयास केलहुँ, ओना आओर एहिमे प्रयास करबाक आवश्यकता छै। आओर आब सोचि लियौ अहाँ, जे व्यक्ति स्वयं अपन पाइ दऽ कऽ लोकके शौचालय बनबेथिन तऽ ओ व्यक्ति केहन भऽ सकै छथिन? बहुत बहुत बढ़िआँ बात कहलहुँ गुणानन्द जी, लेकिन एकटा चीज आओर छै जे सिर्फ ई पिलखवारे नहि भऽ सकै छै, ओहि ओहि सूचीमे हमरो गाँव आबि सकैए या हमरा सभक गाँव आबि सकैए, लेकिन जतऽ अहाँ सन कर्मठ लोक रहै या परम्परागत ई सीट रहै, तकरा बादो जँ गाँवके रस्तापर अबै छी तऽ एखनो ओ डी एफ जे छै ओपन डेफिकेशन फ्री अर्थात शौच मुक्त जे छै से नहि भऽ पाबि रहल छै। तऽ किया नहि जे छै से मुखियासँ इतर एकटा सामाजिक रूपसँ, चूँकि अहाँ अपने कहलहुँ जे जे सरकारी योजना आबि रहल छै ओ तऽ आबिए रहल छै, ओकरासँ इतर लगभग 400 हम अपना दिससँ बना देलियै, तऽ तखन फेर रस्तापर पैखाना करै लए के जाइ छै साँझ भोर? देखू, एहि बारेमे हमरा अहाँके बहुत पुरान कनि पाछू जाय पड़त। ई एकटा सोच रहलै अपना सबमे कि घरमे जे शौचालय बनायब ने तऽ भगवान नहि रहता, देवी देवता नहि रहता। ई सोच रहलै कि देवता पितर रहै छै जाहिमे पूजा पाठ करै छी, तऽ लेटरिन रूम कोना बनायब, शौच कोना करब, ओकरा ई सोचके गप छै। जबकि एकर ई गप बिल्कुल विपरीत छै, ई बात बिल्कुल विपरीत छै। स्वस्थ रहब, स्वस्थ रहब, स्वस्थ रहब तऽ ईश्वरके आराधना अहाँ तन मन धनसँ कऽ सकै छियनि, अहाँके हॉस्पिटल डॉक्टरके चक्कर नहि लागत। ई सोचके गप छै। तऽ परम्परा जे अहूँ बुझै छियै, अपना सब जे रीति नीतिमे छै, तऽ ई एहिमे चेंज जे भेलैए, बहुत बदलाव भेलैए, जे लगभग 90 95 98% परिवार जे शौचके लेल बाहर जाइ छथिन, आब 10% 20% रहि गेलखिन हेँ। तऽ परिवर्तन जे सैकड़ो सालसँ छै, हजारो सालसँ जे माथामे जे विचार जे सोच ग्रसित भऽ गेल छै, ओकरा ओ 5 सालमे नहि बदलतै, समय लगतै आओर बदलि रहल छै। देखियौ, हमरा अहाँके माय बहिन आब देखियौ कि फराटादार बजै छथि, जे केओ घरमे आङ्गनमे रहै छै, हमर माताजी स्वयं अहाँ सङ्गे बजली हँ। तऽ ई एकटा चेंज छै, आ जे हजारो सालसँ पाछू भऽ गेल छै से 5 साल 10 सालमे नहि हेतै, ओहिमे समय लगतै, लेकिन बहुत तेजीसँ परिवर्तन भऽ रहल छै। आओर देखै छियै, किनको आब मात्र एक धूर दू धूर तीन धूर होइन एकटा घर रहै छनि, लेकिन सोचै सोचै छथि कि हमर बेटी बहिन घरसँ बाहर नहि जायत, तऽ प्रयास करै छै एकटा गड्ढो कोड़ा कऽ, लेकिन एहिमे समय लगतै। ई सोचके गप छै, जे जहिया सोच बदलतै तहिया बदलतै। हमहूँसभ प्रयास करै छियै, जागरूकताके अभियानमे कएटा कैम्प लगेलियनि, स्वच्छता अभियान लगेलियनि, स्वयं बी डी ओ साहब सब एलखिन, तऽ प्रयास करै छी, प्रयास सफल भऽ रहल अछि। एहिबेर जे एहिबेरका परिणाम जे आबि रहल छै, ओहिमे मतलब मैसिव चेंजेस जे छै से देखबाक भेट रहल छै। खास कऽ जे जनप्रतिनिधि सब छथि, हुनका सबके एक तरहसँ कही जे समहाउ व्हाइट वॉश भऽ रहल छै। मतलब पूराके पूरा अगर खुटौनाके बात करी तऽ 18मे सँ 16 16टा जे छै से 82% पहिल चरणमे, ताहिके बाद 90 95 एना जे छै से परसेंटेज मुखिया जे छै, सिटिंग मुखिया हारि रहल छथि, किछु रिटेन सेहो कऽ रहल छथि। ओहिमे बहुत बड़का जे योगदान छै, एहि मैसिव जे चेंजेस भऽ रहल छै, ताहिमे ओ सात निश्चयके जे नल जल योजना छै। तऽ अहाँके जे पिलखवार पंचायत अइ, ई कए वार्डके छै आओर एहिठाम नल जलके की केना पोजिशन छै? हमरा पिलखवार पंचायतमे 11टा वार्ड छै, जाहिमे नल जलके 6टासँ 7टा चालू छै, 3 4टामे राशिके अभाव छै। आ जहाँ तक कहलियनि क्लीन स्वीपके गप जे कहलियनि, ओ तऽ निश्चित हेतै ने। जनतासँ अहाँ कतेक दूर भागि सकै छी, कतेक काल भागि सकै छी? अखन चुनाव छै, अहाँ देखियौ कि जे बहुत लोक ठाढ़ छथिन, आइयो काका हम गोर लगै छी, यौ चचा हम गोर लगै छी, ये भौजी हमरा मतदान करू, हमरा जिताउ, हम सेवा करब। अहाँ 5 साल कतऽ रहै छियै? तऽ क्लीन स्वीप तऽ हेबे करतै ने। अहाँ ठकै लए, मत भ्रमित करै लए, प्रलोभन दऽ के जे हेबै तऽ ओ तऽ समस्या हेबे करतै। अहाँ राति दिन सेवा, हम पहिले कहलहुँ, मुखिया मतलब मुखिया, मुखिया मतलब प्रमुख आदमी जे सब तरहके समस्याके निदान करै। किया तऽ आइ हमर देशके प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, हुनको लग कोनो आकस्मिक काज आबि जाइ छनि तऽ अपन बुद्धि विवेकसँ कैबिनेट बैसक कऽ के अपनो बुद्धि विवेकसँ समस्याके सोल्यूशन निकालै छै। कोनो आपदा अबै छै, आपदा जेना कोरोना महामारी भेलै, देखलियै गुजरातमे भऽ गेलै, भूकम्प भऽ गेलै, बाढ़ि भऽ जाइ छै, असममे देखै छियै कए तरहके तूफान अबै छै, अल्नीलो नानीलोके इफेक्ट रहै छै, तऽ अचानक ओसभ प्रबन्धन कऽ कऽ अपन प्रबन्धन क्षमताके विकास कऽ कऽ जनताके सेवा करै छै। 2020मे समस्त ग्रामीण लोकनि देखलखिन कि लखवार पञ्चायतमे कोरोना सेन्टर गुना हम अपन माताजीके नामपर हम स्वयं कोरोना सेन्टर चलेलहुँ। लोक देखलखिन आओर लोक ओहि समयमे स्थिति ई छल कि बाहरसँ केओ बम्बइसँ, दिल्लीसँ, गुजरातसँ लोक अबै छलखिन तऽ हुनकर माता पिता स्वयं कि हमरा बच्चाके कतहु एहन ठौर भेट जाए, ठेकान भेट जाए आओर दूटा रोटी भेट जाए, घरमे राखब तऽ सब परिवार मरब, ई आशंका डर रहनि। तऽ अपना खर्चपर जे आइ तक हमरा राशि नहि भेटल, आओर हम सेन्टर पिलखवार दुर्गा स्थान सेन्टर चलेलहुँ, जगह भरि गेलै, तऽ ई हमर घरके सामने पिलखवार गोठ छै प्राथमिक विद्यालय, ओतऽ सेन्टर चलेलहुँ। टोटल व्यवस्था जे भऽ सकल हमरा तन मन धनसँ भोजनके लऽ कऽ सबकिछु अपन व्यवस्था अपन खर्च केलहुँ। ई एकटा ई अपन अहाँके दृढ़ सेवा करैके इच्छा रहत, सेवा भाव रहत, तखने आबि सकै छै। आओर बहुत तरहके विरोधी रहै छै कि सोशल मीडियाके बहुत फेक न्यूज रहै छै कि देखिए ग्राम पंचायतों में ना 10 लाख 20 लाख रुपया मिल गया, मुखिया लोग इसका गबन कर रहे हैं। हम आइ मीडियाके सामनेमे, अहाँके सामनेमे कहि रहल छी कि हमर जे राशि रहल 5.5 6 लाख रुपैआ, बादमे हिसाबो नहि केलियनि, पाइ पेमेंट नहि भऽ सकलै। अखन तक मात्र हमरा 82,000 रुपैआ भेटल मास्टर साहबके नामपर। मास्टर साहब चेक लेलखिन, ओहो बादमे कहलखिन मुखिया जी आपको तो नहीं मिलेगा, वो तो शिक्षक को मिलेगा। हम बोले जिनको भी देना है, जो देना है, मैंने जनता की सेवा की है, तन मन धन से की है, अपने बीवी बच्चा को घर में छोड़ के, मैं भी घर में किसी का बेटा हूँ, अब तो मेरी भी जान सकती जा सकती है, जा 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 सकती थी। बाद में देखा भी लोगों ने कि सर्दी खांसी मुझको भी हो गया, कोरोना का लक्षण मुझको भी हो गया जब रिपोर्ट आया रैंडम चेक में, तो मैं इसका परवाह नहीं किया। हमारे घर से भी लोग कहते थे, लेकिन फिर भी हमारे पापा जी जब देहांत हुए तो उसके बाद माँ के जगह पर मैं आया, तो मैं इस तरह के सेवा करने का प्रयास करता हूँ, और जिसके दिल में यह इच्छा नहीं होगी वह नहीं कर सकता है, लोगों के बीच नहीं जा सकता है। मैथिलीमे हमरासँ बातचीतके राखी, चूँकि फ्लोमे हिन्दी निकलै छै, लेकिन मैथिलीमे हमरासँ बातचीतके राखी। बहुत बढ़िआँ बात छै, युवाके इएह निशानी छै। जे स्ट्रीट लाइट छै, तकरा पर कतेक काज भेलै अहाँ ओहिठाम? स्ट्रीट लाइट हम करेलहुँ हेँ 14म आ पंचम वित्तके राशिसँ करेलहुँ हेँ। पूरा राशि नहि छल तऽ एकटा अनुमानमे सेहो, चूँकि हमरा ओहिठाम लगभग 250, 225, 250 लाइट छल। कोरोना महामारीके चलते आओर किछु समस्या रहलै, 50 आओरके आवश्यकता छलै। तऽ देखियौ, भारत सरकार बिहार ई कोरोना महामारीमे सारा सिस्टम चौक कऽ गेलै। किछु राशि हमसभ अपना क्रेडिटपर या कहियौ ने कि उधारी, जँ सरकारी पाइ नहि भेटतै तऽ 5 लाख 10 लाख रुपैआ हमरा अपना सबके जेबीसँ ओहि दोकानदारके देबऽ पड़तै, ओहि डीलरके देबऽ पड़तै। तऽ अहाँ देखैत हेबै कि स्ट्रीट लाइटसँ किछु जगह अभाव छै, तऽ राशि फेर अबैवला छै आओर हेतै। आओर स्वयं अहाँ चेक कऽ सकै छी, पोल पोल हमर लगभग स्ट्रीट लाइटके गुणवत्ता देख लेब। वर्षा बुनिमे किछु, चूँकि ई सेंसरवला छै तऽ आकाशमे बिजली बिजली जे कड़कै छै, ओहिसँ इफेक्ट भऽ जाइ छै, तऽ बन्द भऽ जाइ छै, फेर ओ ठीक भऽ कऽ चालू भऽ जाइ छै। मतलब लगातार मॉनिटरिंग पर छै ओ? जी, लगातार मॉनिटरिंग पर छै। अहाँ स्वयं देख सकै छी खम्भा खम्भा। हम रातिमे देखने रही, रातिमे हम देखने रही किछु, चूँकि हम एहि दऽ कऽ निकलल रही तऽ किछु लाइट जे छै से प्रायः जतऽ जतऽ लागल छै से हमरा फंक्शनल देखायल रहए। लेट नाइट हम इएह दऽ कऽ निकलल रही। ओहिके बाद जे छै से खास कऽ जे वृद्धावस्था पेंशन छै वा राशन कार्ड छै, एहि सबके लऽ कऽ जे छै से बहुत लोक परेशान होइ छै। तऽ तकरा लेल किछु अहाँ नया कऽ रहल छियै या फेर ओहिना हुनका सबके राजनगर जाय पड़ै छनि, मधुबनी भटकऽ पड़ै छनि? नहि, आब आरटीपीएस काउंटर 15 अगस्तके खुजि गेलैए। ओना आरटीपीएस सेंटर के मतलब जे स्वयं व्यक्ति या जिनके नाम से आप उसको प्रस्तावित करते हैं वो जा सकता है, कोई मुखिया सरपंच नहीं जा सकता है। लेकिन कुछ लोग होता है। कतऽ खुललै आरटीपी? अपन, हँ, समुदाय नहि, समुदाय भवन पर। एखन हमरा पंचायत सरकार भवन नहि छै जे प्रस्तावित छै, पास भऽ गेल छै। समुदाय भवन 15 अगस्तसँ चालू नव नव भेबे केलैए। आ तकर बाद फेर चूँकि 15 अगस्त हमसभ घोषणा करबेलियनि, एलखिन, उद्घाटन भेलै, तऽ आब एतऽसँ छै। लेकिन बहुत काज तऽ पहिले बाहरसँ भऽ चुकल छै। राशन कार्ड हमरा ओहिठाम लगभग 95%के प्रतिशत लोकके छै। 100% पूर्ण तऽ अहूँ बुझै छियै नहि भऽ पबै छै। आ ओ सिर्फ मुखियाके दस्तखतसँ तऽ नहि भऽ होइ छै। आओर जब मुखियाके दस्तखतसँ हेतै तऽ कखनो राति दिन हरदम उपलब्ध हम रहै छी। आ कोनो टोलमे मोहल्लामे राति होइ, दिन होइ, एहन बहुत एहन घटना भेलैए। महाराज पोखरिमे एकटा बचिया डूबि गेलखिन, हमर सबके भाय छलखिन, हरिनन्दन ठाकुर छथिन, हुनकर बचिया डूबि गेलखिन। आओर कतेक लोकके एक्सीडेंट भऽ जाइ छै तऽ ओहिमे हम सहभागी रहै छी आओर ओहिमे ओहिमे हुनका यथासम्भव यथाशीघ्र हॉस्पिटल पहुँचैके हुनका सेवा प्रदान करै छियै। आओर वृद्धा पेंशन भेलै से 2011सँ जहाँ तक हमरा बुझल अछि तऽ ओहि समयमे छलै कि हमसभ अपना पंचायत सचिवके माध्यमसँ पास करबा कऽ। आ सबसँ पहिल गप ई छै, कोनो व्यक्ति केओ छथिन तऽ आइ तक कोनो मदमे आइ तक एक रुपैआ हमसभ भ्रष्टाचारमे शामिल नहि हेबै, नहि छी आओर नहि रहब, ई तऽ हम प्रतिज्ञा करै छी। आ जँ रहब तऽ जनता मालिक लोकनिसँ हमरा ई अपील अछि, जँ एहि भ्रष्टाचारमे हम शामिल होइ तऽ हमरा अहाँ अपना दरवाजापर नहि जाय देब। मत तऽ दूरके गप भेलै, हमरा अहाँ अपना दरवाजापर नहि जाय देब। आओर सबके हम गोर लगै छियनि, प्रणाम करै छियनि, नमस्कार करै छियनि, आदाब करै छियनि। आओर कतेक हमरा गाममे पाबनि तिहार सेहो होइ छै, मोहर्रम होइ छै, दुर्गा पूजा होइ छै, दिवाली होइ छै, छठि होइ छै, तऽ जे सहभागिता होइ छै शामिल होइके आओर ओहिमे शामिल होइ छै, सद्भाव बनाकऽ, शान्ति बनाकऽ, प्रेमपूर्वक सुरक्षा कऽ कऽ आ सबसँ विनती कऽ कऽ हम अपन गामके शान्तिपूर्वक लऽ जाइ छी। गुणानन्द जी, एकटा चीज आओर हमरा मोनमे आबि रहल अइ जे क्षेत्रमे जे छै से किछु पॉलिटिकली जे छै से रिफ्ट देखल जा रहल छै। खास कऽ जे छै से वामके कतहु ने कतहु चर्च आबि रहल छै जे एहिठाम किछु वामपन्थी जे मालेवला किछु बात छै। बहुत तह तक जे छै से हमरा आइडिया नहि एहि चीजके विषयमे, लेकिन आखिर ई कतऽसँ उद्भव उठि रहल छै एहन तरहके? देखू, जहाँ तक वामपन्थी आ मालेके चर्चा केलहुँ हेँ तऽ ओ एकटा राजनीतिक पार्टी छै, ओ खराब नहि छै। ओहिमे किछु लोक जुड़ि कऽ अपन हितके लेल, अपन दुश्मनी साधैके लेल लोकके प्रताड़ित करै छै। पार्टी खराब नहि छै, पार्टी बहुत नीक छै, कोनो पार्टी खराब नहि होइ छै। लेकिन अपन व्यक्तिगत हित, अपन व्यक्तिगत दुश्मनी साधि कऽ आम आदमीके टारगेट कऽ कऽ अपन वर्चस्व स्थापित करैके लेल ओकर उपयोग कऽ रहल छथि। आओर इएह सन्दर्भमे कहब, लगभग 5-7 साल पहिले मंगरौनीमे एहन घटना होइत रहै। हमरा लोकसभ बजेलनि, ओ हमर पंचायत नहि छी लेकिन लोक बजेलनि। ब्राह्मणे समुदायके लोक छलथि हेँ आओर अति पिछड़ा समुदायके लोक छलथि हेँ, केओट सब लोक छलथि हेँ, मल्लाह लोक छलथि हेँ। ओ कहलनि कि हम एहि चीजसँ पीड़ित छी, तऽ हम हुनका समझाबै बुझेबै लए गेलियनि, काज केलहुँ तऽ देखियौ हमर कपार एखनो तक फूटल अछि, फूटलके चिन्ह छै, ई कोनो नुकायल गप नहि छै। हमर कपार फूटल अछि, एखनो देखै छियै चिन्ह छै। एहि क्रममे तऽ ओ हिंसाके वातावरण तैयार करै छथि। हमरा कहबाके जे काज अइ, अहाँ जनताके बीचमे जाउ, अपन आशीर्वाद लिअ, बुझबियनि जे समस्या छै गाममे बैसिकऽ करू। कोनो पैघसँ पैघ समस्या छै तऽ ओ बैसिकऽ निदान भऽ सकै छै। आओर हमरो गाममे बहुत लोक एहिसँ पीड़ित भऽ रहल छथि, तऽ ओ हमरा हुनका हम निवेदन करबै कि हमरा जहाँ तक सम्भव हैत, देख रहल छी अपन जानके जोखिम बढ़ाकऽ अहाँके सेवा केलहुँ हेँ, छी, सतत रहब। आ फेर हमरा एक बेर मौका दिअ, हमरा माताजीके मौका दिअ। हम तन मन धनसँ जेना राति दिन कोनो समय कोनो परिस्थितिमे कोनो वक्तमे आ अबै छी तऽ फेर हम ओनाहिते आबिकऽ अहाँके सेवा करब। चुनाव चिन्ह की छै अहाँके? हमर चुनाव चिन्ह ढोलक छाप। शिवजीके डमरू देखने रहियै ने, तऽ डमरू रहै आ ढोलक, ओकरे विस्तृत रूप ढोलक। तऽ हमर चुनाव चिन्ह ढोलक छाप। चुपचाप ढोलक छाप, ढोलक छाप पर मोहर लगाउ, क्रम संख्या 2 पर। आओर जनता लोकनि, मतदाता लोकनिसँ अपील अछि, हँ, ई वी एम के बटन दबबियौ आओर ढोलक छाप पर बटन दबा कऽ विजय बनबियौ। अन्तमे जे छै, चूँकि फेर चुनावमे जाइए रहल छी आ किछु घण्टाके बाद चुनाव प्रचार बन्द हेतै, जँ जनता अगर दोबारा फेर एक बेर अगर अवसर दैत छथि तऽ कोन कोन एहन काज अहाँके लगैए? चूँकि जे 15म वित्त एलैए ओहिमे टाइट अनटाइट कऽ देलकै, बिहारोके आब जे छै से पंचमसँ षष्ठम वित्त आबैवला छै, तऽ ओहिमे की लगैए दुनूके मिला कऽ कोन कोन एहन काज छै जे काजपर आगाँ बढ़ल जा? पहिल प्राथमिकता तऽ चूँकि हमरा सबके बुझैमे दिक्कत ई नहि होइए ने कि अहाँ सबके आशीर्वादसँ, माता पिताके आशीर्वादसँ दिल्ली पढ़लहुँ, आई ए एस के तैयारी करै छलहुँ, आ दुर्भाग्यसँ नहि भऽ सकल। तऽ बुझैमे समस्या नहि होइए, किएक तऽ बहुत मुखिया बनै छथिन तऽ स्वयं बजै छथिन, देखियौ ने एखन जाकऽ कि मुखिया जी राशन कार्ड नहि देला। अहूँके बुझल अइ कि राशन कार्ड मुखिया जीके स्तरपर हेतै तऽ जखन दस्तखत कराकऽ करबा लिअ। प्रधानमन्त्री आवास नहि भेटल, तऽ एकटा क्रम छै, प्रक्रिया छै ने। तऽ हमरासँ सिग्नेचर दस्तखत या जतऽ जाकऽ भऽ सकत से हम प्रयास करब। ई कोनोसँ राशि तऽ पाइ तऽ किनकोसँ लै नहि छियनि, ओ स्वयं अहाँ मॉनिटरिंग कऽ सकै छी। आ 15वीं वित्त टाइट अनटाइट स्वच्छता आओर पक्का गली नलीके छै, तऽ हमर फोकस रहल कि गामके साफ साफ आओर स्वच्छ राखी, जे ओहिके रूपसँ पहिले अलग फंड नहि अबै छलैए, आब लोकेट केलकै। सरकारोके लक्ष्य बदललैए। डेवलपमेंट मतलब ई नहि भऽ रहल छै कि आब रोड बनि गेल, रोडके सङ्ग रोडके कोना साफ रहत सेहो, तकर फंड आबि रहल छै, धीरे धीरे विकास कऽ रहल छै। तऽ स्वच्छता हमर प्रमुखता प्रमुख विषय रहत आ लोकके समझा बुझा कऽ रहत। चूँकि हमर गाम जे छै ने तऽ से कृषि प्रधान छै, पशुपालनके क्षेत्र छै, तऽ स्वाभाविक छै कि जगहके अभाव छै, तऽ गोबरके छै, तऽ हुनका हम सिखेबनि कम्पोस्ट ओकरा कोना बनायल जाय, यूज कोना कयल जाय। एखनो छै, प्रयासरत छै, तऽ से प्रयास करब स्वच्छताके रूपसँ। बहुत बढ़िआँ एकटा चीज हमरा मोनमे प्रश्न दऽ देलहुँ। चूँकि यूरियाके महा मतलब महा किल्लत रहैत छै, हालाँकि ई चीज पैक्सके अधीनस्थ छै, लेकिन अहाँ मुखिया छी तऽ कमसँ कम एतेक दायित्व तऽ अहाँके बनिते, तऽ एहिपर कोनो काज अहाँ करबेलहुँ हँ? देखियौ, मुखिया छी तऽ ओ पैक्सके छै आ ओ डीलरके छै से हम नहि बुझै छी। हम बुझै छी सभटा काज हमर छै। मुखिया मतलब प्रमुख व्यक्ति जे जनताके लोकके सेवा करै। हमसभ गाम घरमे पैदल घुमै छी, एखनो घुमै छी। एखन तऽ हमरा गाड़ी मोटरसाइकिल चलाओल नहि भेल, जिज्ञासो नहि रहल, बच्चासँ रहलहुँ, बाहर रहलहुँ, तऽ एखनो घुमै छी, पैदल मार्च घुमै छी। आओर रासायनिक खाद जेनाकि यूरिया कहलियै, तऽ हम तऽ ई आग्रह करबनि ओकर आवश्यकता नहि पड़ै, अपन देशी जे होइ छै, जे बर्मी कम्पोस्ट होइ छै, बर्मी कम्पोस्ट, जाहिसँ खेतीके गुणवत्ता से सुधरै छै, जमीन जमीनके गुणवत्ता से सुधरै छै आ सङ्ग सङ्ग पर्यावरणके गुणवत्ता से सुधरै छै। देखै छियै कखनो पानि भऽ जाइ छै, कखनो गर्मी भऽ जाइ छै, कखनो सूखा भऽ जाइ छै, कखनो अकाल भऽ जाइ छै, कतहु अल्पवृष्टि, कतहु अतिवृष्टि भऽ जाइ छै। तऽ ई हमरा सङ्ग हमर सबके कर्तव्य तऽ छेबे करै कि लोकके जाहि क्षेत्रमे छी ओकरा बुझा समझा कऽ एहि दिशामे देनाइ एहि देश आ दुनिआँके लेल आवश्यक छै, नहि कि हमरा सिर्फ हमरा पञ्चायतके लेल। बहुत सोझरायल व्यक्ति जे, चूँकि जे केओ गोटा U P S C aspirants रहै छथि तऽ ओ चीज झलकै छै, परिलक्षित होइ छै। आ दोसर बात जे छै से जहाँ तक राजनीतिक बात छै, पंचायती राजनीतिक या जिला स्तरके जे चीज छै, ताहिमे तऽ पिताजी सङ्गे ईसब रहला हे, तऽ महारत तऽ हासिल छै ने, वाकपटुता छै ने। बाँकी हमरा समय देबाक लेल आओर अपन पक्ष रखबाक लेल बहुत बहुत। हम एक बेर आओर अपील करै छियनि लोकसँ, मतदाता लोकनिसँ, गार्जियन लोकनिसँ, अभिभावक लोकनिसँ, माता पिता, चाचा चाची, भाय बहनसँ, जेना हम पञ्चायतके शान्तिपूर्वक लऽ चलै छी, सबके सम्मान करै छी, जे आइ हमरा एहि बातके गर्व महसूस होइए कि केओ 5 वर्षक बच्चा, 6 वर्षके बच्चा, केओ महिला, विधवा, गरीब, अबला, जे केओ छथि, हमरा लग कोनो गप राखि सकै छथि, अपन बात राखि सकै छथि। काज कम भेने बेसी भेने ओ व्यवस्थाके भाग छै। ई हमरा गर्व महसूस होइए। बहुत एहन लोक छथिन, हुनका सामनेमे अहाँ सही गप बाजि नहि सकै छी, डर भयसँ वातावरण रहै छै, ओ भागिके के राजनीति करै छथि, डरा धमकाके राजनीति करै छथि। आओर हम जे स्वयं जाइ छी तऽ असगर जाइ छी, लोकके घर घर जाइ छी, हुनका 10टा 20टा मोटरसाइकिल असामाजिक तत्वके के लऽ कऽ जाइ छथि आओर सरेआम खुलेआम लोकके धमकबै छथिन। आओर लेकिन मतदाता छथिन एहन अपन कि अपन फैसला स्वविवेकसँ लै छथिन आओर शान्तिपूर्वक लै छथिन हुनकासँ ई हमरा ई आग्रह अछि, निवेदन अछि कि जेना हम शान्तिपूर्वक सबके बड़ बुजुर्गके सबके सम्मान करैत, माता बहिनके सम्मान करैत, आदर करैत लऽ जाइ छियनि, विकास करै छियनि आओर हर घड़ी हर क्षण कोनो समय राति आओर दिन होइ, कतहु कोनो किनको लड़का बच्चा कतहु बाहरो फँसि जाइ छथिन घटना दुर्घटनामे, कोनो नीक बेजाय हमरा जे मौका भेटैए तऽ 2 रुपैआ खर्च कइओ कऽ हम स्वयं जाइ छी आओर ई लोक बुझै छथिन। फेर हम एनाहिते सेवा करब आओर सबके हम प्रणाम करै छी, नमस्कार करै छी, आदाब करै छी। हमर क्रम संख्या 2 पर ढोलक छाप अछि आओर हमर माताजी गीता देवीके विजय बढ़बियौन। आओर देखने हेबनि कि पर्चा पोस्टर बैनर पर कतहु हमर स्वयं फोटो नहि हैत, पिक्चर नहि हैत हमर, किएक तऽ हमरासँ बहुत पैघ जे हमर आराध्य देव छथिन, जे हमर माता पिता छथिन, हुनकर फोटो छनि। तऽ हुनका रहैत हम अपन नहि, जहिया जखन फेर स्वयं रहब तऽ अपने हम फेर सामने प्रदर्शित हैब आ हम सबके फेर एक बेर प्रणाम करै छी, नमस्कार करै छी, आदाब करै छी। बहुत जबरदस्त बात कहलनि हेँ, चूँकि माताजी अगर कंटेस्टेंट छथि तऽ ओहिमे हमर फोटो नहि हेबाक चाही। बिल्कुल बहुत नीक लागल। आओर पिताजी जे छै से तऽ एहि क्षेत्रसँ प्रतिनिधित्व करैत रहलखिन, हालाँकि हिनको एहि क्षेत्रसँ प्रतिनिधित्व करबाक अवसर भेटलनि हेँ, लेकिन एकटा सोझरायल सोच जे छै से हिनकर छनि। बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई छलाह है गुणानंद जी आओर हिनकर माताजी जे छै से गीता देवी पुनः पिलखवार पंचायतसँ मुखियाके प्रतिनिधित्व दऽ रहल छथिन एक बेर। एखन वर्तमान मुखिया छथि आओर सीट कहबे केलहुँ हेँ जे परम्परागत हिनके परिवारके रहलनि हेँ, जनता आशीर्वादित हिनका करैत रहलखिन हेँ। एक बेर पुनः जे छै से ई तय जनताके करबाक छनि जे हिनका लोकनिक जे कार्य कुशलता छनि ताहिसँ ओसभ कतेक प्रसन्न छथि। जँ प्रसन्न छथि तऽ हुनकर ओहि तरहक जे छै से परिणाम हेतनि। आओर की सोचैत छथिन ई सोचबाक विचारबाक जे छै से समय आब सिर्फ जनताके छै, नहि मीडियाके छै, नहि केओ गोटा जे जनप्रतिनिधि रहलथि हँ तिनकर छै। तऽ जनता सबसँ पहिले हमहूँ सब जे छै से ई आह्वान करबनि जे मतदान करथि, बेसीसँ बेसी करथि, शान्तिपूर्ण तरीकाके मतदान होइ। ई सामाजिक स्तरके सबसँ जे अपन गाँवके चुनाव छै से चुनाव छै, एहिमे कोनो पक्ष विपक्ष तऽ हर जगह होइ छै, लेकिन दुश्मनी नहि हेबाक चाही, कारण काल्हि खनी सब गोटा वएह बाबा, वएह कक्का, वएह दाइ, वएह बहिन रहब। ताहि दुआरे जे छै से बेसीसँ बेसी वोटर अगर छी तऽ बूथपर जाइ, मतदान करी, अपन जे पसन्दीदा जे लोक छथि तिनका चुनी, मुदा शान्तिपूर्ण तरीकासँ चुनी, कारण रहबाक सब गोटाके इएह समाजमे, आओर इएह समाजमे जँ सब गोटा सङ्ग छी तखने एकटा बेहतर समाजके जे छै से हमरा सब निर्माण कऽ सकैत छी। एहि अङ्कमे एतबे, अगिला अङ्कमे फेर कोनो एहने जनप्रतिनिधि, होइवला जनप्रतिनिधि वा कोनो ग्राउंड रिपोर्टके सङ्ग अपने लोकनिक सोझाँ उपस्थित रहब। ताधरि अपने सबसँ इएह आग्रह करब जे मिथिला मिररके बेसीसँ बेसी सब्सक्राइब कऽ दियै, लाइक शेयर सेहो अवश्य कऽ दियै। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार, जय मिथिला, जय हिन्द।